छै। सबसँ पहिले तऽ हम प्रणव झा भेलहुँ आओर मिथिलाञ्चल ब्लॉगसँ लोक हमरा जनै छथि। आओर हमरा किया जनै छथि? कियाकि हम मैथिलीमे वीडियो हँसबै छियै, तऽ अहाँ वएह सुनऽ चाहै छी शायद। तऽ एकटा जे वीडियो वायरल भेल रहै रसगुल्ला वाला, भोजमे जे अपना सब दिस रसगुल्ला परसाइ छै, शहर तहरमे एकटा दूटा दै छै, तऽ गाँवमे ओना एकटा दूटा देबै तऽ मोन छुछुआयल रहै जेतै, लोक भुखले रहि जेतै। तऽ भुखले रहैके नहि छै। अपना सब दिस बाकुट चलै छै, एक बेरमे जते आबे से दऽ दियौ। तऽ ओहिमे हमर ओ जे वीडियो वायरल भेल, हमर दू चारिटा भैयारी खाइ नहि छलै हे, बाहरसँ आयल छलै हे। कहै छथि हमरा बुते खायल नहि हेतौ, एना ओना। हम कहलियै, देखियौ भाई साहब, रसगुल्ला छियै गवर्नर, एकरा जहाँ ने मुँह में देबै, रास्ता बना कऽ अपने मुँह पेट में चलि। प्रैक्टिस करने छियै अपने? हाँ यौ, तऽ देख कऽ नहि बुझाइए। हमरा रसगुल्ला ओते पसंद नहीं है। 50-25 खाइ छियै, मीट खा सकै छी 3 किलो। किनको नोत दै के हुए, बजा लेब, 3 किलो बना लेब, हम खा जायब। जे वीडियो वायरल भेल रहै 200-250 ग्राम वाला, ई जे अहाँके छौड़ा सब अबैया, केस तेस लाल पियर करेने, मुर्गा जेना चमकैत रहत, सुगा पंखी शर्ट, गुलाबी पेंट, नारंगी जूता, एकदम अजीबे गनगनेने रहै छै ओ सब, ओकरा सबके रोस्ट केने रहियै। ओहो वीडियो लोक सबके बड़ नीक लगल, कियाकि सब गाम मे ओहन दू चारिटा रहै छै आवारा सब बौआइत, तऽ ओ खूब वीडियो वायरल भेल रहै। लेकिन मोबाइल मे हुनका सबके आवाजो बड़ रहै छै। मोबाइल, हाँ भाई साहब, ओ सब जे मोबाइल बजायत तऽ लागत कि जे डीजे जाइत रहे। फुल आवाज में गनगनेने रहै छै रास्ता पर एकदम। अहाँके ओ जे जायत अहाँके तऽ बुझि जेबै वएह आदमी जा रहल। सब आदमी ओहन मोबाइले नहि रखै छै। अच्छा, आ गाना केहन प्रकार के रहै छै, हिंदी की भोजपुरी हुनका? ए, गाना तऽ भोजपुरी में एकदम लेटेस्ट, जे सबसँ अश्लील हुए। हाँ, ओ आदमी अहाँके ओ सब मतलब अहाँके अजीब प्राणी होइ छै यौ। मतलब अहाँके देखे के बुझा जाय जे अजीब प्राणी लागै छै, जे दोसर अथी पर से आयल रहै, माग्रह पर से, ई ग्रह के नहि रहै। पृथ्वी के नहि बुझाइ छै, आन काट आन ठाम के बुझाय। एलियन के तरह। अपना सब दिस केस कारी रहै छै, वाला लाल केस, सुगा पंखी, कोनो कोनो 4-5 रंग रंग रहै छै, ताहिमे आड़ि धूर सेहो दियने रहत केस में। कोई दिल बना लेत, कोई तारा बना लेत, सब डिजाइन अपना ऊपरे कऽ लै छै। भगवान के तऽ बुझाइ छै बुढ़बके होइ छै जे मुँह बना कऽ भेजने छै, ओ अपन डिजाइन चलबै छै। मतलब अहाँके मतलब कहै के अछि कि जब भगवान के बनायल मुँह छै तकरा बदलि के ई अपना अनुसार बना लै छै। हाँ, एकदम अपना अनुसार नहि, ओकरा ओहि सब बुझाइ छै। लोक हमरा देखैया तऽ बड़ नीक बुझैया, लेकिन लोक ओकरा सब बेवकूफ बुझैत रहै, से ओकरा एको रत्ती नहि बुझाइत रहै छै। ओ अपना आपके बुझलक जे हम हाईलाइट बुझे। बुआ, केस केना गेलै? हाईलाइट करबाए। ओ हाईलाइट। 200-250 ग्राम जे अहाँ ई शब्द बजै छियै, तऽ केना के अहाँके मनमे आयल कि 200-250 ग्राम बोलिए? किया तऽ रहै छै कम से कम 30 किलो, 40 किलो, 50 किलो, लेकिन 200-250 ग्राम अहाँ बजि के एगो मुर्गी के बच्चा के बराबर। 200-250 ग्राम एहि दुआरे कहलियै, पहिल बात जे हिंदी में एकटा वर्ड चलै छै निब्बा निब्बी, ओकरे 200-250 ग्राम कहलियै, मैथिलीमे किछु कन्वर्ट कयल जाय तऽ 200-250। एहन अहूँ देखने हेबै, सब गाममे एहन बेसी पातर छितर लड़का सब करत। हमहूँ तऽ पातरे छी। नहि नहि, अहाँ ठीक छी। जे कनि एकदम नहि रहत, एकदम लीक लीक वाला सब, ओ सब बेसी करै छै। तऽ आब 1 किलो 2 किलो के नहि नीक लगतै, लेकिन 200-250 ग्राम देखियौ केना याद भऽ गेल ने, तैं ओ शब्द बनेलियै। ओ शब्द पूरा मिथिलामे चलि रहल छै। अखन हमर एकटा भैयारी छथि, हुनकर माँ एलखिन दुर्गा पूजामे, तऽ फेर घर गेलखिन तऽ ओ पुछलकै जे माँ, के सब छलै दुर्गा स्थानमे दुर्गा पूजामे? तऽ कहै छै कोइ नहि छलैया, खाली दू चारिटा 250 ग्रामके लड़का छलै। बुझि जइयौ जे कते वायरल भेलै। आब लेडीजो सब यूज कऽ रहल छै 200-250 ग्राम। तऽ ओ शब्द एकटा एहन हेबाक चाही, अगर अहाँ स्पीकर छियै, जे लोक अहाँके कैच कऽ सकै, तऽ उएह शब्दके लोक कैच। हम एगो वीडियोमे देखलहुँ कि अहाँके बॉयफ्रेंड बनबैके लेल केओ फोन करने छल, कोनो लड़की, तऽ अहाँ जे है से लास्टमे ओकरा केना जवाब देलियै, कनि ओ सुनेबै। देखियौ, हमरा माय बाप के बड खौफ। लेकिन वीडियो देखने छलहुँ अहाँके। हाँ, तऽ हम वएह बतबै छी, ओहियोमे इएह एक्सप्लेन कयल गेल। हमरा एते हिम्मत नहि अइ जे हम कहि दियै, ठीक छै, कियाकि हमरा बुझै छियै जे चप्पल जूताके डर होइए, ओ मशीनमे के जाय ठोकचाय लए, ताहि दुआरे कहै नहि। ओहिमे एकटा प्रपोजल आयल रहै एहिना जे हम अहाँके बड़ पसन्द करै छी, एना ओना बहुते चीज लिखने रहथि, एते टाके लिखने रहै मैसेज। हम पूरा पढ़बो नहि केलियै, शुरू आ अन्त पढ़लियै। हम कहलियै, बहिन, हमरा माफ करू, दुनिया बहिन कहि देलियै। दुनिया बड़का टा छै, अहाँ देखियौ कोई ने कोई भेट जायत। हमरा अंदर एते कलेजा नहीं है जे हम ब्लेड मारी हाथ पर 14 बेर। पहिले की कहलक यौ? एते टा के मैसेज रहे, पूरा नहीं पहिले तऽ बड़ नीक गप कहलक, वीडियो में देखलहुँ। पहिले तऽ कहलक अहाँ के से गप करब तेना। ई सब तऽ कहिते रहै छै अहाँ से गप करब, तब ओ तऽ बहुते कहै छथिन। लेकिन आब इहो समस्या भऽ गेलै जे बहिन तहिन के जे खराबो लागि जाइ छै एकरा से। लेकिन करियै की, मजबूरी छै। हमर घर के स्थिति नहि बुझै छै, ओ सब बुझै छै जे एकरा बड इज्जत हेतै घर में। आइ तऽ घर में तऽ थोकचा जायब कखनो। कोनो इज्जत नहि छै घर में कखनो सर, अखनो थोकचा सकै छै। ओहिमे कोनो इज्जत नहि छै। आ ई गर्व के बात छै जे अगर अहाँके माय बाप अहाँ पर हक जता रहल छथि, ई बहुत गर्वक गप छै। हमरा बड गर्व होइया जे ई चीज हमरा मे अइ जे हमर माता पिता हमरा। मिथिलांचल के तऽ परंपरा छै कि मम्मी के हाथ में अगर छोलनी या तऽ वएह से ले गेल, पंखा अछि तऽ वएह से ले गेल, और कुछ रहै छै तऽ की नहि। हमरा एहन बच्चा रहै छै तऽ हाथ से नहि मारै छै। हमर माँ के अपने हाथ में चोट लगै छै। हमर माँ अहाँके आब की कहू, घर में जे भेट गेल, चप्पल से लऽ कऽ छोलनी मोगरी किछो ठोका गेल। लेकिन अहाँ बर्दाश्त कर लेते? बर्दाश्त करबे करबे, नहि बर्दाश्त करबै से दिन है घर से निकालि देत। की गप करै छै अहाँ? अहाँ की मैसेज दै लए चाहै छियै? ई जे मिथिलांचल ब्लॉग अहाँके अछि, तऽ से समाजक लोकके की मैसेज दै लए चाहै छियै? समाजक लोकके इएह मैसेज देबऽ चाहै छियनि जे बेसी टेंशन नहि करू, अनेरे माथा नहि भुकाउ, एक ने एक दिन सबके टिकट कटाके छै, मरैके छै। खुश रहू, हँसैत रहू, खिलखिलाइत रहू, एते टेंशन नहि पालू झूठोके। आ मैथिल छी तऽ गर्वसँ मैथिली बाजू। एकटा डायलॉग हमर फेमस भेल रहै, चाहे खाउ बादाम पिस्ता काजू, अगर मैथिल छी तऽ मैथिली बाजू। अच्छा, आओर एगो डायलॉग इहो आयल छलै कि गाँवमे जब छोड़ा सब आबै छै तऽ अपन भाषा भूलि जाइ छै जे मैथिली भाषा छै, आओर कि जे मराठी इंग्लिश तेना करिके बजऽ लगै छै, तऽ ओ डायलॉग कनि कहबै। नहि, गाममे अहाँ मतलब जहन दुर्गा पूजा ई सब लगचियायल रहै तखन वीडियो बनेने रहियै। बाहरसँ लड़का सब जे कमा कऽ आयत 8 महीना 10 महीना 2 साल पर, तऽ ओ सब गाममे पैर राखत, 6 महीना पहिले मैथिली बजैत रहै छै, अबै तेरी हिन्दी, कहबै बौआ मैथिली बाज, तऽ हम परदेसी हैं। 6 महीनामे कोन हिन्दी सीखल, मतलब 20 साल 25 साल एहिठाम पोसेलै से ओकरा मैथिली बिसरा गेलै। 6 महीना ई बिसरि जाइ छै जे वएह कुम्हरौरी अदौरी पर हम पोसायल छी, पैघ भेल छी, से सबटा बिसरा जाइ छै। ओकरा ध्यान कथी रहै छै तऽ हिन्दी 6 महीना वाला। आ फेर 15 दिन बीतल ने तऽ जहने नमरी जेबीसँ कम भेनाइ शुरू होइ छै, तुरत अहाँके मैथिली पर आबि जायत। आ जाय कालमे आब टिकट लए कर्जा लेबऽ पड़ै छै, कियाकि ओ फुटानी बेसी भऽ जाइ छै। अबैत देरी धऽ कऽ दारू खोललक 10 आदमीके सङ्गे तऽ पाइ लगतै, गुटखा खेलक हर दर रजनीगन्धा खाइत रहत, आ जाय कालमे टिकटे लए पाइ नहि, से हालत भऽ जाइ छै। तैँ ओकरा सबके रोस्ट केने रहियै जे जमीन पर रहियौ, अबै छियै अहाँ सब कमा कऽ, बढ़िआँ बात छै, नीक छै, घरके चलबै छी। आ ई जे अहाँ मुकेश अम्बानी जेना उधिया लगबै, करोड़क करोड़ फूकऽ लगबै, से नहि होइवला है। कमेबै 1000 फूकबै करोड़, तहन तऽ जेबे करब लेब कटहर, कहानी खतम। अपने बारेमे परिचय दऽ देबै, अहाँ की करै छियै, की भी ब्लॉगे बनबै छियै मिथिलाञ्चल भी ब्लॉग पर या फिर कोनो आओर काम? नहि, हमर नाम प्रणव झा भेल, पहिला कहबे केलहुँ हेँ। मिथिलाञ्चल ब्लॉग्स पर ब्लॉग बनबै छी। प्रोफेशनली हम बॉडी बिल्डिंग करै छी और हमर किछु किछु छोट छोट लगबो करैया। हाँ, छोट छोट बिजनेस तिजनेस करै छी और मतलब बॉडी बिल्डिंग स्टेट तक तऽ गेलहुँ हेँ, आब नेशनल रिप्रेजेंट करब, गवर्नमेंटेके तरफसँ खेलै छी। तऽ बस इएह छै। और हमरा लोक मिथिलाञ्चल ब्लॉगसँ प्यार करै छथि तऽ हम चाहै छी हमरा ओहिसँ जानथि। बॉडी बिल्डिंगसँ सेहो जनता कनि 2-4 साल लगतै, ओहोसँ जानऽ लगता। तऽ ई मिथिलाञ्चल ब्लॉग पर अहाँ लगातार वीडियो डालैत रहबै? एकदम एकदम, बा एते प्यार भेट रहल छै, 20-20 हजार मैसेज पेंडिंग छै सरकार। अच्छा। केना ने ई जहन एते प्यार लोक एहि लए तरसि जाइया, लोक हमरा भेटल है तऽ हम तऽ ओकरा यूज करबै ने यौ। बड बेसी प्यार भेट रहल छै, बहुत बेसी आशीर्वाद भेट रहल छै। मैसेज देखै छियै किनको रहै छनि, हमर मम्मी देखै छथि, हमर पापा देखै छथि, नीक गप छै, सब देखै छथि। अगर ओ देख रहल छथि, ओ प्यार दऽ रहल छथि, तऽ हमर फर्ज बनै छै जे हुनकर सबके जे नीड छनि, जरूरत छनि, ओकरा पूरा करियै। तऽ बस एनाहे हँसबैत रहबै। ज्ञान तऽ पूरा दुनिया दऽ रहल छै, जकरा देखियौ से ज्ञान देबऽ लगै छै, बौआ की केलहुँ, तऽ हम तऽ बौआ किछु नहि कऽ सकलियै, लेकिन तू कऽ लऽ। हम किया कऽ लिअ चाचा अहाँके गप पर? अहाँ जहन अपना दिमाग अपने किछु नहि कऽ पेलियै तऽ हम अहाँ दिमाग पर किया करू? हमरा अपनो भगवान दिमाग देने छथि। तऽ बस जहन सब ज्ञान दऽ रहल छै तऽ हम सोचै कनि हँसा ली। ओनाहो बड टेंशन छै सर, एखन तऽ एते महगाइ तगाइ बढ़ि गेलैए, बड टेंशन छै। तऽ टेंशन खतम, जिन्दगी जीबऽके छूट। आ हमरा सङ्गे अगर रहतथि, जे जुड़ल रहतथि, ओ हँसैत रहतथि, खुशी रहतथि, बस। हमरा सङ्गे बात करै छल प्रणव कुमार झा। और बता दी अहाँ सबके कि मिथिलांचल मधुबनी जिला के ई हास्य कलाकार अहाँ सब कहि सकै छी जे भी ब्लॉग पर, मिथिलांचल भी ब्लॉग पर लगातार बनबैत अछि और इंस्टाग्राम यूट्यूब पर सेहो मिलता। तऽ अहाँ सब ज़्यादा से ज़्यादा मिथिलांचल भी ब्लॉग के प्यार देबै और आगे बढ़बै में सहयोग करबै, किया तऽ